नमस्कार, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के टीम लगातार होली के दिन भेल ओहि भीषण हत्याकांड जाहिसँ मिथिले नहि बल्कि पूरा देश संसार अछि तकर अपडेट अहाँ सब तक पहुँचा रहल अछि। और ओही क्रममे एकटा नया अपडेट लऽ कऽ हम बेनीपट्टी थाना पर छी। और बता दी कि मुख्य आरोपी प्रवीण झासँ अन्य 4टा आरोपी जिनका गिरफ्तार कऽ लेल गेल छनि, चंदन झा, भोला सिंह, कमलेश सिंह और मुकेश साफी, जकर पुष्टि एडीजी मुख्यालय पटनासँ कयल गेल अछि। और एतबे नहि, ओ नरसंहार जकर बाद पीड़ित परिवार बेर बेर जे छै से सरकारसँ आओर प्रशासनसँ इएह मांग करै छलै जे मुख्य आरोपीसँ अन्य आरोपी सबके 35 गोटे जिनकर नाम नामजद अभियुक्त जिनकर बनायल गेलनि हेँ, ताहि सङ्ग अज्ञात दर्जनों अज्ञातके नाम एहि केसमे दर्ज छनि, तिनका सबके जल्दसँ जल्द जे छै गिरफ्तारी कयल जाय आओर हुनका खूनके बदले हुनका सबके फाँसीके सजा देल जाय। मुख्य पूरा पीड़ित परिवार जे छै लगातार मांग कऽ रहल छल आओर एहिके क्रममे काल्हिसँ ओ सब भूख हड़ताल पर बैसल छथि आओर एकर घोषणा केलथि हँ पीड़ित परिवार जे 4 दिनके मोहलत ओ सब मुख्यमंत्री नीतीश कुमारके दऽ रहल छथि। अगर 4 दिनमे एहिके प्रति कोनो ठोस कदम नहि उठायल जेतै तऽ ओ सब मुख्यमंत्रीके आवास पर जाकऽ आत्मदाह करतथि। तऽ ताहिके प्रति देख रहल छी अहाँ सब जे लागि रहल अछि कि ओहि न्यायके प्रति जे बेर बेर मांग कयल जा रहल छलै ई पीड़ित परिवारके तरफसँ जे हुनका सबके न्याय चाही, ओहिके प्रति ई एकटा ठोस कदम बुझा रहल अछि। हालाँकि बता दी कि 3 दिनसँ जे छै पुलिसकर्मी एतुका जे स्थानीय प्रशासन छथि, पुलिस प्रशासन, ओ सक्रिय बुझा रहल छलथि। SIT के टीमके गठनके बाद लगातार आरोपी सबके घर पर छापामारी भऽ रहल छलनि आओर कुर्की जब्तीके कार्रवाई कयल जा रहल छलनि, जाहिमे नवीन झा आओर प्रवीण झाके घर पर कुर्की जब्तीके कार्रवाई भऽ चुकल छै आओर बेरा बेरी हर आरोपीके घर पर ई कार्रवाई कयल जा रहल अछि। तऽ बता दी जे ई लगातार ई मांगके बाद ई धीरे धीरे बुझा रहल अछि जे कदम ओहि न्यायके तरफ बढ़ि रहल अछि, जे न्यायके मांग पीड़ित परिवारेटा नहि बल्कि मिथिलासँ पूरा देश अपितु पूरा देश कऽ रहल अछि। आओर अपन चुप्पीके तोड़ऽके बार बार प्रेशर बार बार जे छै से प्रशासन पर आओर सरकार पर दबाव बनायल जा रहल छलै, जाहिके बाद अपन बयानमे मुख्यमंत्री सेहो कहलथि जे ओ एहि केसके, एहि हत्याकांडके संज्ञान बराबर लऽ रहल छथि आओर DGP सङ्ग ओ सम्पर्कमे छथि। हर दिन जे छै से 5 बेरके हुनकासँ सम्पर्क करै छथि, बात करै छथि, एहि केसके पूरा अपडेट लै छथि, कियाकि क्राइममे जीरो टॉलरेंसके नीति ओ सब अपना रहल छथि आओर कोनो दोषी एतऽ बख्शल नहि जायत। ताहिमे ताहि क्रममे आइ ई एकटा खुश ई न्यायके तरफ एकटा बड़का ठोस कदम बुझना जाइत अछि जे 4-5 मुख्य आरोपी सङ्ग आओर 4टा आरोपीके गिरफ्तारी ई बता रहल अछि जे प्रशासने नहि बल्कि सरकारो आब सक्रिय बुझा रहल अछि आओर पीड़ित परिवार जे बार बार मांग कऽ रहल अछि तकर पुष्टि भऽ रहल छै आओर बुझा रहल अछि जे न्यायके तरफ हमसब आगू बढ़ि रहल छी। मीडियासँ अलग अलग जे अलग अलग संगठन सब जे दबाव बना रहल छल तकर प्रति एकटा ठोस कदम बुझा रहल अछि। एहन बड़का हत्याकांड जाहिमे 6 गोटे पर ताबड़तोड़ गोली चलायल जाइ छनि, जाहिमे से एकटा BSF जवानो छलथि हेँ जे देश रक्षक छलथि हेँ आओर अपना घर पर 4 दिनके छुट्टीमे आयल छलथि हेँ, लेकिन हुनकर रक्षा एहिसँ ई पुलिस प्रशासन नहि कऽ सकल आओर अपने अपने भूमि पर हुनका गोली मारि कऽ हुनकर हत्या कऽ देल जाइ छनि। ताहिके बाद जे छै लगातार ओहि पीड़ित परिवार ई मांग कऽ रहल छल जे अगर देश रक्षा केलाके इएह फल छियै आओर इएह न्याय भेटै छै तऽ देश रक्षा लए कोनो कोनो माँ अपन बेटाके देशके रक्षा लए किया भेजत। तऽ ई सिर्फ मिथिलेटा लए एकटा संसार नहि बल्कि पूरा पूरा देश एहि घटना पर संसार अछि आओर पूरा देश ओहि पीड़ित परिवार सङ्ग अछि आओर बार बार ई कहि रहल अछि जे एहि सबमे न्याय भेटबाक चाही आओर पूरा मिथिला पूरा देश हुनका सब सङ्गे छनि आओर लगातार जे छै एहि केसके प्रति सब सब तरफसँ दबाव बनि रहल अछि, एहि जनताके तरफसँ आओर पूरा प्रशासन पर दबाव बनायल जा रहल अछि, सरकार पर दबाव बनायल जा रहल अछि आओर हमहूँ सब एहिके प्रति जे छै अपन पूरा फर्ज निभा रहल छी आओर एकर पूरा अपडेट अहाँ सब तक पहुँचा रहल छी। बनल रहू मिथिला मिरर संग आओर एहि केससँ जुड़ल हर छोट छोट अपडेटसँ अवगत होइत रहू। सहयोगी राजीव चौधरी आओर सरोज मिश्र संग हम स्नेहा झा, बेनीपट्टी, मधुबनी।